कतऽ जाइ छी जाइ छियै हम ए जाइ छियै देखै बेसी लए। बुझै छी कथी लए तऽ एगो मरि जेतै ओकरा देखै छियै जखनी बाजार जाइ छियै फेर ओकर नाम लेली जोहो काम से जाइ छियै सेहो खतम भए जेतै बुझै छी तू ओ तऽ जाहि दिना जाइत रहै छै ने देख लै छियै ओकरा तऽ ओहि दिन जतरे खराब भए जाइ छै तू बुझै छी ने विधवा छै ओ विधवा छै की भए गेलै ओहो ने औरत छियै कोन कर्म हाँ, कथी केलकै भेलै वो कथी लए हल्ला करैत रही रो जनरेटर कहलियै ई ये बड़ लोग जबरदस्त। दौड़ देना बक आ जा कहै दे छौ- हमरा। हे, कहै छौ ने हे नहि, जेबै। जैसनी चमेटा देबो ने जे कथी मने भेलै ठंडा बुढ़िया कऽ देबौ कथी तोरा। लए तू कथी लए नाचै छी गे हम तोरा कहै छौ सुन अखनी उ फूल चोबी के मारे छै ने ओकर नाम नहि ले हमरा लए तोरा एहि खातिर बोलेलियो देखै छी ने एलै एलै कहै छै फूल चोबी के खून करै छौ ने तऽ खून करै छै तऽ ई लोग की करतै ओकरा ओकर नाम लै छी तू हमरा लए एही खातिर बोलेली तू ऐसने। वही खातिर जो ने देखिए मरिए हाँ? के फेंक देते वो गड़बड़े बात छै रो गाम के ने समाज जाने में तू घर सैं खा के बिसार भए गेली हैं ओकर तऽ मुंह नहि देखै छै कुलक्षणी डनियाही के हम आ तकरा के तू हमर नाम नाम वएह चर्चा कर बात कहै लए तऽ हमहूँ चाहै हट, छी ई जे ओकर छै ने, नाम चर्चा नहि लेब, हमरा नाम जनी तऽ जाइत मे जनी जाइत ओकरा मारै छै तऽ मारै छै तऽ मारै छै तऽ मारत है ने की भेलै जेहन कर्म केलकै फल भगवान ओहन ओकरा दै छै सएह ठीके बात आओर की छै। करतै? हँ, नहि तऽ एते दुनिया मे जे औरत छै लेकिन जमाने मे एहन भए गेलै ठीके कही तऽ तकरा पछाड़ी तू जाइ छी ओने सुनका भेलै बुढ़वा करै छै ठीक करै छै किछो सुनना हेतै किछो देखना हेतै तबे बुढ़वा आएगा गुला होइ छै ओहिना नहि होइ छै हमरा आर सने ससुर के काटि दैतियै हम जो अपन काम कर माँ गे माँ कथी भेलौ रे कतऽ जाइ छी की भेलै तोरा जाइ छी दवाइ लाबै लए दवाइ लाबै लए जाइ छी अंगने मे रे बौआ रे बुझली धान सुखा देने छै ओकरा देखियो आबि कऽ सुगर तुगर नहि छुपि जाय हम जाइ छियै दवाइ दोकानमे दवाइ लेबै देखिन दादा मारलको फूलि गेल छै हाथ कते बुझली दिमाग सही में गे देखी केहन मारना छौ गे गे की कहब आब हमरा लग देखी पखन पैसो नहि छौ कऽ बेटा रे तू टेंशन नहि ले बुझली हमर नसीब में जे लिखल छौ तऽ हमरा भोगे पड़तै बुझली तू अंगना मे रह आ भात ऋण देने छौ खा लिअ आ दादा कतऽ गेल छौ रे आँय बुढ़बा बन मरै तऽ तू ने तोरा मारलको तू टेंशन नहि ले बेटा कथी करबी एना होइ छै तू अंगनामे रह हम जाइ छियौ दबाइ लए कऽ आबै छियौ ले तो ले दादा एतौ ने तऽ कहियो गेल छै बकरी चरबै लए नहि तऽ कहियो घास काटै गेल छै हेतौ हेतै नहि तऽ बुढ़बा बुझतै तऽ फेर मारतै बेटा रे नहि मारतै की ले मारतै चल ले तू अंगनेमे रहियै ला हम अंगने तऽ ले जाइ छी गे माय गे माय बैगन गाछीमे तऽ कीड़ा लागि गेलै दबाइ छीटऽ पड़तै एकोटा तोड़ियो के जे सब लऽ कऽ चलि जाइ छै चोरनिया सब एने सुन ने फुलचोबी कनिया हाँ दीदी एने सुन ने कतऽ जाइ छ दीदी ये जाइ छी दबाइ दोकान दबाइ लाबै लए दबाइ ओकरा कथी भेलै से कुछो नहि भेलै बुढ़बा मारलकै निकन पनतै दबाइ लाबै जाइ छी देखै नहि छै दिन फुलि गेलै आब टूटि गेलै हड्डी कि की भेलै किया नहि। इहे तऽ उहे दबाइ करबै लए जाइ छ हँ, ठीके है कथी लए मारै पीटै छै बुढ़बाके सनकि गेलै बुझाइ है बुढ़बा ये ने सुन ने जा दबाइ करा ले जा होतै दीदी छेबे कहली चल छी छा तहिने तऽ मारतै नहि तऽ बुढ़बा पूजा करतै आँय आइ दबाइ किनै लए कैले पैसा दै है मरियो जेतै नहि होइ छै हम जाइ छी बुढ़बाके कहबै कैले गेलै दबाइ किनै लए ए बुढ़बा एतै है ने तऽ कहिए दै छी आ काका आ कनिया खनिए खा के दिन चलतै आ की करबै कनिया आ रोड में बैसै छियै जाड़ा महीना चलि ये ना सुनतिहीन ना हँ जब आदमी के घाव दै छै तऽ मलहम लगेतै तऽ ठीक तऽ भइए जेतै हमर कहै के से मतलब जब पुतौआ के मारै छियै शासन करै छियै तऽ दवाइ खिएतै ठीके भऽ जेतै आ एहन एहन कुकर्मी सबके कि जे दवाइ खा के जे ठीक करेथिन तऽ जी के कथी करतै आ दुनिया कथी में भेलै से कनिया देखलियै दवाइ ले ले जाइ छलै चौक दिसन आँय हँ दवाइ लेल जाइ रहै हँ उहे कहलियै हम आ ठीक छै कथी ठीक छै दवाइ खा कऽ तऽ ओ ठीक भए जेतै जेना एकर बेटाके खेलकै ये ने तहिना एकरो एक दिन खेतै हमर बात कुछो दिमागमे घुसै छै आ बुझि गेलियै आबऽ दह आ की करबह कनिया एना छै कि आब बूढ़ वृद्धा छियै टेढ़ै नहि छै आ सब इज्जत के माटिमे मिला देलकै की करबह एकरा नहाइत रहतियै ने हम तऽ हम देखा दैतियै केना के अथी पुतहु शासनमे रहै छै कहि कऽ एकरा बुते कुछो नहि हेतै करे वला हम जाइ छियै नहि कहलियै आ की करबै कनिया आ गाय माल तऽ नहि छियै हर समय तऽ मारिते तऽ रहबै ठीके है एक दिन जेना बेटा मरलै ने तहिने मरतै इहो आ इहो कनिया तऽ हमरे आबि कऽ कहै छै सब हमरे कहै छै की करबै आबै छै आइ आ नहि हेतै तऽ आओर शासन दिअ पड़तै आ कतहु जाइ छै तऽ हमरा पुछियो कऽ नहि जाइ छै। बुढ़बा कते जोर से मारलकै ने, हाथ फूलि गेलै, बुझाइ छै हड्डी ने टूटि गेलै। तबे कहलियै भैया एकरा ठीक करा ले, पूरा बिगड़ि गेलै तऽ लाबि कऽ एहिठिना राखि देलकै धर्मशालामे। दोकान खुलल हेतै कि दबाई के नहि हेतै? बुझाइ छै खुलले छै जेना। पैसा तऽ कहियो नहि कहतै, फुल पैसा दै छी। छै एकटा पाट पुर्जा एक जगह थौआ थक, जहियासँ एकर छौड़ा एलै ने तहियासँ। हँ, ई तऽ लगै छै जेना बीरपुर वाली। ये बीरपुर वाली, एना यौ ने। के हल्ला करै छै? गे दैया, गे दैया, बुझाइ वएह चिराम खेलने छी, बुझाइ इएह छी गैरेज। यानी इएह अपन दोकान छियै हमर, एहिमे रहै छियै। एना यौ ने। बुझाइ देख गेलै हमरा। नहि नहि, एक बारी बुढ़बा देखलकै तऽ हमरा केहन मारलकै। नहि चलू। या ले, हला दैते रहलियै, ताकि लेलकै उनटि कऽ चलि। हे रुकू ने, एना सुनू ने, हला दैते रहै छियै, भागल जेतै। हे छोड़ू ने हाथ, एक बार अहाँके बात दिमागमे नहि आबैया। सुनू ने, यहाँ कथी लए एते खिसियाल छी? हला देलहुँ ने, इएह अपन दोकान छियै। तऽ हम कथी करू? अहाँके चलू ने, दोकान छी? चलू ने, बैठब, चाय पियब। हम नहि बैठब, हमरा जा दियौ। कथी भेल यहाँके? कथी अहाँ लए बड़ा एते टेंशन? जबरदस्ती छियै यौ। यहाँके हम कुछो कहै छी अहाँके खराब बात? तऽ हमरा रास्ता पर अहाँ कथी लए टोकै छी? हँ, से ने की भेल रहै? 4-5 दिन से यहाँके नहि देखलहुँ, एहि दने जाइत आबै। अहाँके देखनाइयो कोन जरूरत छै? अहाँके हम के छी जे अहाँ देखबै नहि देखबै? हमर चिंता करैके अहाँके कोन जरूरत? एकटा हमदर्द बुझू ने हमरा। हे हटू। एकटा सुनू हे ने। हटू ने भाय। बात बुझू ने। हमरा एते दिन लगी नहि पसंद पड़ै छै, बुझलियै? हे एना सुनू ने, कहै छी अहाँ तऽ बड़ा हड़बड़ करै छियै कनि। एना हे जाउ हमरा लग से, हम कहै छी ने नहि बाजू। यौ ने तऽ केहन आदमी छै देखी तऽ, भलाइ करै लए जाइ छियै तऽ भलाइ नहि धारै छै। हमरा बेचारीके सौंसे देह देखलियै जेना मारना पीटना रहै, बोखार तोखार लगल रहै, की भेल रहै? हे फोन नंबर हमर यऽ ने, हला फोन करब। नीक नहि नीक लगै छै। जाउ हे बाय, छोड़ि दै छियै दोकान, दोकान बन्द कए कऽ जाइ छियै। आइ जाइ छियै ओकरा, ओहो नहि ओकरे घर दिसन जेबै। पूरा बादमे सब लोग लार अटिया कऽ पजिया कऽ बान्हि लेलकै, आब हमरे टा रहि गेल। असगरुआ लोग छियै, जल्दी जल्दी पजिया कऽ आ टाल लगा लेबै ने तऽ फिर टेंशने दूर भऽ जेतै। आब हमर अपन बेटाके कतहु पढ़ै लए तऽ दिअ पड़तै, छौड़ाके भविष्य तऽ सोचऽ पड़तै। छौड़ाके कतऽसँ पढ़ेबै? नहि हेतै जने बनि दए कऽ छौड़ाके पढ़बऽ पड़तै। छौड़ाके नहि पढ़ेबै तऽ छौड़ाके भविष्य खराब भऽ जेतै। एनामे रुसना कतऽ खाना होतै कि नहि हेतै, कोनो पता छै? ये वीरपुर भाई, यौ ने तऽ बैठू ने। ये यौ ने, यहाँके कहै छी, यहाँ डराइ छियै कथी लए? हम बाघ छियै, यहाँके खा जा। हे हम अहाँके गोर लगै छी, अहाँ जाउ हमरा लग से, जाउ। हमरा नहि गोर लगू। हमरा कथी लए यहाँ गोर लगबै से कहू तऽ? हम यहाँके कथी करै लए चाहै छी अहाँ? अहाँके मनमे कथी, हमरा सर समाजमे नहि रहऽ दै के? कुछो नहि। यहाँ इएह जियैके अधिकार यहाँके दै छी। यौ ने देखा, हे तऽ हाथ एहिठिना बैठू, यहाँ अरे एहि पर बैठू। तप्पा जिया देखै छियै, हमहूँ लार उगै छलियै, अल्हू कहै छलै बुढ़बा जे झाँपि दिहे एकटा बोझ लाबि कऽ, अल्हू गाछ रोपि देलकै। बैठू कहै छी। कथी कहै छी अहाँ यौ? बैठू ने, यहाँ कहै छी। हम की कहब यहाँके? कहियो हम खराब बात कहलहुँ? आओर लिअ लार, बैठू। छोड़ि दियौ, हम ओतऽ बैसै छी। कथी कहै छी जल्दी कहू, आ फेर हमरा ओहि दिनका जकाँ देखतै तऽ फेर हमरा बुढ़बा मारतै। ओहि दिना बड़ी खिसियाल जाइ छलियै, मन नीक भेल? हँ ठीके छै। अहाँ कथी लए हमर फिकर करै छी यौ? फिकर हे कहै छी, हम यहाँके देखै छियै ने, हमरा दिलमे कुछ कुछ हुअ लगै छै। यहाँ बाते नहि बुझै छियै, हमरा यहाँके दुःख नहि बर्दाश्त होइ छै। बात एकटा बुझू बात ने। कहू तऽ, गाम समाजमे हमरा लोक देखै छै तऽ कहै छै शगुन बिगड़ि गेल। अहाँ कथी लए हमरा लाबै छियै? यहाँके हम देख कऽ कतहु बहराइ अहाँके छियै हमरा ने, से कोन लोभ लालच यऽ? यहाँके हम देख कऽ कतहु काम करैत रहै कि छियै। अहाँके हमरो झर हमरा देख कऽ झरकी उठैया? हमरा बुझै भगवान, नहि हे छी। भगवान। अहाँ चाहै छी जे शहर समाजमे नहि कमा कऽ खा? भगवान, हमरा ओ मनमे नहि छै ओ भाव। हमरा हमरा यहाँ प्रति एते ममता, एते दया छै ने। यहाँ एते चीज लक्ष्मीनिया लोग ने कुलक्ष्मी कहैया। यहाँके देख लै छियै हम जाहि दिना, ताहि दिना हमरा कते व्यापार होइ छै जानै छियै? ठामे डबल लगा कऽ दोबर होइ छै। एक बार जे कमबै छियै 1000 तऽ 2000 कमाइ छियै ओहि दिना हम। अहाँ तऽ कहै- कहै लए कथी चाहै छी हमरा से कहबै, लेकिन एहिठाम से निकलू जल्दी। कोइ देख जेतै तऽ फेर हमरा। कोइ नहि देखतै। यहाँ लार बेटी पजियाबै रोटी करि छियै, देतै। हमे उघै छियै जेना। कहलहुँ कि से यहाँके बुढ़वा बड़े मारैए ने। हँ, कथी भेलै? ओकरा नहि कुछो आब कहै ससुर छियै। छै तऽ ओकर ओते फर्ज छेबे केलै, गलती करबै तऽ मारबे पीटबे करतै ने। ओकरा यहाँ कहै के ने छियै से बाबूजी हमर कोन गलती, यहाँ कोन गलती करै छी से हमरा कहू तऽ। यहाँ गलती करे वाला। अरे बाप रे बाप, फरी फूल चोभी देखी एहे। तब कहै छै ने जे घरवला जहियासँ मरलै एकरा तहिया तऽ से एकरा देखै छियै हम कोनो फील्डे नहि छै एको रत्ती जे मतलब घरवला मरि गेलियै कि केना। जहेँ जाइ छै तहेँ छौड़ाके कमिए नहि एकरा। बाप रे बाप, से आइ आइ नहि छोड़बै। जाइ छियै टोलपर, जाइ छियै सबके बोलाके ई बातके हम धए कऽ अनघोल मचा देबै एकर। यहाँ एते हमरासँ कथी लए डरै छियै से कहू तऽ? यहाँके अपन जिन्दगी जियैके अधिकार नहि छै? यहाँके अखनिए मन हारि गेल, अधो उमर कटल यहाँके, जते भगवान आइ काल्हि आदमीके औरदा देने रहै छै ओतनो अधो जीत जियलियै। यहाँ शुरुआते यहाँके भेल यऽ, अखनिए चाहै छियै हम खतम कए दी अपन जीवन, अपन लाइफ खतम कए दी। यहाँ चाहबै तऽ दोसरो शादी कए सकै छियै। कथी बजलियै? दोसर घर हँसल खुसल फेर घर बसा सकै। अहाँ एहन बात नहि बाजू, बुझलियै? से नहि कहलहुँ। बजे के मौका देने छी तऽ जेहन से नहि बाजू, कपार पर चढ़ि कऽ तांडव नहि करू। हे भगवान, हम से नहि कहलहुँ। यहाँके मतलब एकटा उदाहरण तौर पर देखेलहुँ। भगवान हमरा कोनो बेटा नहि देने छै, ओहे बेटा लए कऽ जिंदगी बेस गारि लेबै हम। भगवान करे वही बेटा लऽ कऽ बेस गारि दिअ, अलग बात छै, लेकिन यहाँ हँसी खुशीसँ जीवन कथी लए यहाँ दुखायल रहै छियै? आओर हम बताउ। कुछो छी अपना फैमिली में, अपना फैमिली में ठीक छै, बुझलियै? अहाँ हमर फिकर नहि करू, अहाँ जाउ चुपचाप एहिठाम। यहाँ अपने फैमिलीमे रहू, हम नहि यहाँके कुछो कह, लेकिन हँसी खुशीसँ रहू ने यार। ओना एक करै छै ने, हम देखै छी ने यौ, कसम। हम हंसी खुशी रहू या दुखी में रहू, अहाँके फरक कथी लए पड़ैया? बहुत फरक पड़ै छै, बहुत। कथी लए फरक? अहाँ छियै के हमर से फरक पड़ैया? नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दर्शन। ई वीडियो ये हम सब बनेलू है, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।